पता नहीं हमरो लवर के केहन स्थिति है, समझ में नहीं आवे। हाँ, रोज टाइम का वादा the the के the the के the the के और बार बार फेल कऽ दे है। समझ में नहीं आ रहल छै। कहलकै कि हम 10 मिनट में आबि रहल छियौ आ 10 मिनट के बदला यहाँ 20 मिनट भऽ गेलै। पता नहीं अगर एहन स्थिति रहतै तऽ पता नहीं हमर जिंदगी के की हेतै, कोन पन्ना पर हमर कहानी लिखेतै पते नहीं चले है। तुम देना साथ मेरा ओ हम नवा, न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हम नवा, तुम देना साथ मेरा ओ हम नवा, जब तक है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हम नवा। आइयो हमरा तो अखनो नहीं पता छलै कि अहाँ हमरा अखनो एते प्यार करबै। क्यों? अहाँके हम एते चाहै छी ना जते हीर रांझा अपना ओकरा चाहै छलै तते हम अहाँके चाहै छी। जेना शाहजहाँ मुमताजके चाहै छलै तेना हम अहाँके चाहै छी। आर खासकर आजके डेटमे हमर जेना दशरथ माझी जेना फगुनिया के चाहै छलै तेना हम अहाँके चाहै छी। क्यों मतलब बुझलियै? ई हमरा ई नहीं मालूम छलै एते कुछ हो जावे के बादो अहाँ हमरा से प्यार करबै। एते कुछ? हाँ। एते पढ़ै कुछ छियै कुछ तऽ देखू। चेहरा छुपा के लूं, नैना झुका के लूं। की भेलै? आँ? की भेलै यौ? अहाँ ओन्नी किया भागि रहल छियै? हमर जिए के इरादा क्या खत्म कर दिलिए हमने। जिए के इरादा के हम खत्म कर देलिए? हमरा नहीं पता चले क्या हमर जिंदगी के रास्ता कहाँ तोड़ देबे। हम कोन जिंदगी जिंदगी के रास्ता? हम जिंदगी, हम अपन जिंदगी के सब कुछ अहाँ के माने छलहुँ और अहाँ ओहि रास्ता के खत्म कर दिलिए। हम अरे हमरा तो कुछ नहीं समझ में आब रहले हन। अरे विस्तार से बताओ ने की बात छै। हम अहाँ के एते जान जी से चाहै छलियै, ओहिके बाद भी अहाँ शादी रचा लेलियै, अहाँ मेहंदी रचा लेलियै, दूसरा के नाम के मंगलसूत्र पहिर लेलियै ना। हम ई अपने आप के कखनो नहीं बर्दाश्त कर सकै छी ना। अरे तो हम की करती रहा? अरे हमरो तो मजबूरी छले, हमर my बाप हमरा अमीर लड़का से बियाह करा देलक आ हम वहाँ पे बड़ खुश छी, तैयो हम अहाँ से प्यार करै छी, उहे दुआरे अहाँ से मिले रहलो हन। ना। अहाँ हमरा मिले लागलियै, लेकिन बस ई हमर आखिरी मुलाकात, बस हम जा रहल छी। ठीक, हम अहाँके दोबारा कहियो नहीं मिल पायब। आखिरी निशानी। अरे जखन अहाँ हमरा से मांगने छलियै तखनो हम अहाँके ये बात कहने छलियै, अहाँ तखनो हमरा ये कहने छलियै कि ई हमरा दुनू के लास्ट मिलान छै। ओकर बादो बीच में जखन झगड़ा भेलै तखनियो अहाँ हमरा ये कहलियै कि ई अपना दुनू के लास्ट मिलान छै। अखनियो अहाँ हमरा ये कहै छियै कि ई अपना दुनू के लास्ट मिलान छै। नहीं, हम अहाँके ई सब फेक बात यकीन कहियो नहीं करब, जिंदगी में कहियो नहीं। अहाँ नहीं करबै ना, लेकिन अहाँ हमर बस बस कुछ ही क्षण में, कुछ ही देर में, कुछ ही बात, कुछ ही देर बाद हाँ। अहाँ हमर संदेश सुन लेब। ठीक ठीक छै? अच्छा। अहाँ के इतना अगर भरोसा या अहाँ सुन लेब। इहे संदेश ना किया हो दोसर बियाह कऽ लेल छी, कोई बात नहीं, हमहूँ देखे छी कि अहाँ हमरा से दूर कते दिन रहबै, हमहूँ चलै छी आ नहीं मिलब आइ के बाद नहीं दिखाएब अपन शकल सूरत। ठीक छै, जाइ छी ना जो, लेकिन बस हमर तोहर आखिरी मुलाकात हो गुड्डी। आज के बाद तो हमरा खोजे के कखनो कोशिश नहीं करिहे। तो भगवान बतेते ठीक कि के केकरा खोजे छै। चलै छी हम। अरे हमें पागल छलियै जे अहाँ से मिले ला आप के लिए। चलै छी, जकरा से बियाह के लिए हम ओकरे जोरे खुश छी। के मिलता है के बता अहाँ से? हाँ? बाबू, अरे कुछ सामान कथी पहुंच देलिए बाबू। बीके सुनना, सुनना कि मैं बीके सुनना, अजय कुछ सामान कथी के, अरे सुन तो। ठीक है, नहीं सुनबी ना तू। सांसों का चलना थम सा गया, जीते जी मैं मर ही गया। मैंने तो अपना माना तुझे, तूने पराया कर दिया। रोवे न थे नैना मेरे, रोवे न थे नैना मेरे, आखिर तूने रुला ही दिया। हे भगवान, अब हमर बियाह भे गेलै, ताहिमे हमर कोन गलती? अरे हमरा कोन कसूर के सजा अहाँ दऽ रहल छी? ठीक छै, तू न चल गेली जो, लेकिन तोहर प्यार के निशानी तो हमरा पास में छौ। हाँ तो हमरा लगे छै कोनो गलत कदम उठा लेते, लेकिन की करू, हियाँ से हम आगे जाइयो नहीं सकै छी। हे भगवान, अब सब तोरे हाथ में छौ, बचा लिए तू। पगली गे पागल कहैया जमाना, मन होइया मर जैतो नहीं तो जहर खैतो। सुन सुन लोग बाक ताना गे, सुन पगली गे पागल कहैया जमाना। तू चल गेली ना सह के साथ, तू अपन अपन जिंदगी जी, लेकिन हमरा लिए कुछ नहीं सोचल कि ना। ठीक हो, हम तोरा इतने प्यार करे छियो, फिर भी तू हमरा पर नहीं एको रत्ती दया दरे रखली, एको बेर नहीं हमरा बारे में सोचली कि की करते नहीं करते, एकर जिंदगी केना रहते खुशहाल, नहीं रहते खुशहाल। तो हमरा जिंदगी में जहर घोर के चल गेला। ठीक छो, रह तू जेकरा साथे खुश रहे ला चाहे छा ना तेकरा साथे खुश रह, कोई दिक्कत नहीं। बस आई हमर आखिरी मुलाकात छलो तोरा से, बस अभी कुछ देर के बाद तू देख लेबी, हमर कहानी सुन लेबी तू। तैया के तैया आइ कोई अपन दोसर बेटी के लोग हाथ चाहे है के आइ एते कुमार में नहीं से समझलिए बुझलिए, तैयो हमरा कहल में एकटा बात नहीं मानलक है। अभी तो बियाह भ गेलै, अपना घर रहते से नहीं तो अतै आबि कऽ आ तब डरे में पसारि दै है के आइ हमरा माथा पर बैठ गेल, कतऽ गेल कतऽ नहीं। बियाह भ गेल तैयो नहीं सुधरा बात चालि कर रही, तैयो नहीं कतऽ गेलै कतऽ नहीं। जा रहल छी दूध लाबऽ लागी। गुड्डी ये गुड्डी, ई दाँत सुनबो नहि कर, निमझानी के बेटी भऽ गेलै धोछिया, ई कते कान में एकरा ठूसल। ए गुड्डी, सुनाय के नहि भे अहाँके? आओ तऽ एनी। एक ससुरा साहेब के बैठल छी नहिरा में हैं, आ गेल छली कतऽ यहाँ? कतौ नहि, घूमे लगल छली। ओ घूमऽ ला बड्ड शौक है? एते जे नाइन से कुमार में जे जवान तनी घुमलियै, जे शौक पूरा नहि भेल? एहन नहि भेल बात पूरा? किया बजै छथिन भौजी? हमरा मन नहि करै छै कि हम घूमू फिरू। बाप रे बा, अभी तो बुझा जुग में भूर करू बियाह भगा तैयो हैं? तैया के तैया एना जे अकेले जे घूमे छै गामे गामे, जे नेहमनमा के साथ जे घूमते तऽ कते नीक लगतै आँय? लोक के सब देखते तऽ कहते देखिवा गुट्टी के बियाह भेलै नये नये दुल्हन आ दुनू घूम रहले साथ में, कते नीक लगै है आँय? अभी तऽ चेहरा उदासा भऽ गेल कते। आ एक बात, अहाँ तऽ घर से निकलल छलियै हंसते हंसते, लेकिन एते उदास कैला भऽ गेलियै? नहि भौजी, बस एनाहिते। एनाहिते? अहाँ के मन में है की? खोल के बाजू, छुपाओ नहीं हमरा से, नहीं तो अभी तो हम नहीं हमर माँ के फोन करब। ई कथी छलै? कुछ नहीं। ए देखाओ, हमरा से अहाँ छुपेबै? एते दिन छुपेबे नहीं केलियै। ई कपड़ा ई कतऽ से लेली गुड्डी? एना कोने छुपेला? एते दिन कोनो बात नहीं हमरा से छुपेली, हम ही अहाँ के भाभी छी जेठ। कहू कहू बाबू, ने नहीं कानू, नहीं कानू, चुप। कहू तऽ कहू ना, हर बात मानली ने हम अहाँके। कहू ना, कहू। देखू गुड्डी, अहाँ जे एना कोनो चीज हमरा ठीक नहीं लगे है। कहू तऽ टोला मोहल्ला के आदमी कोई कहलक कथू आँय कि मेहमान कहलक फोन पर कथू? तऽ के कहलक? एहन कोन बात है जे छुपा रहल छी? कहू तऽ। लेकिन भौजी, हम यहाँ पे अहाँके कुछो नहीं बतायब, जे रियल बात छै कह देलियै हन। हाय, अहाँ ई कथी बजै छियै? अतऽ नहि बतेबै तऽ अहाँ कोन कोन में बतेबै? एहन कोन बात है के हाय? अगर अहाँके सुनै के छै तऽ चलू एकांत में हम बतबै छी कऽ। अच्छा ठीक है चलू, लेकिन बतेबे करब, छुपा के नहीं राखब हमरा से। नहीं छुपायब हम, चलू। ठीक है चलू। कतऽ लऽ जाइ छी अहाँ गुड्डी? कतौ नहीं, बस। हाँ। जे जगह पे आबे के छलै से जगह पे हम आबि गेली। कहू आप। भौजी, अहाँके सुनै के छै ने हमर बात? हाँ, सुनै के है हमरा। तऽ बात ई छै कि आइ से 1 साल पहिले जखन हमर बियाह नहि भेल छलै, हम एकटा लड़का से दिल और जान से प्यार करै छलियै, एते प्यार करै छलियै कि ओकरा लए हम जानो दै लए तैयार छलियै। लेकिन अरे मुसीबत केकर किस्मत में कहिया आबि जाइ छै ओ तऽ भगवानो नहि जानै छै। का हमर माय बाप हमरे बियाह करा देलक, जहाँ पे तऽ हम खुश छी, अमीर घर में हमर बियाह भेलै, लेकिन ओ सुख हमरा नहीं मिललै जेकरा से हम प्यार करै छलियै, जे हमरा दै छलैया। लेकिन बात की है? बात ई छै भौजी, हाँ, आइ 1 साल के बाद हम ओकरा से मिले लग गेल छलियै बहाना लऽ के घर से, लेकिन ओकर तऽ रवैया बदल गेलै। ओ जेना हमरा पलट के देखले, मांग में सिंदूर, गला में मंगलसूत्र, हाथ में चूड़ी आ देह पे साड़ी, एना हमरा झिझोर देलक जेना बुझाइ छलै कि हम ओकर कुछ लगबे नहि करै छियै। एहिके मतलब तऽ ई ओकरे कपड़ा है? ओकरे कपड़ा हम बाद में घींच लेलियै, कहलियै तू जो, तोरा जे करे के हो तू कर। आ ओ हमरा पता है भौजी कथी कहलक? कथी कहलक अहाँके? ओ हमरा कहलक कि आइ हमर घर से तोरा खबर मिलतौ। भौजी हमरा मालूम चल गेलै, ओ हमरा पूरा बात क्लियर नहीं बतेलकै साफ साफ, लेकिन हमरा लगै छै कि कोनो गलत कदम उठा लेतै। तऽ अहाँ पगली, अहाँ गेलियै कैला मिले लागी? अहाँके बुझल नहीं है भाई जे की कहले है कि नहीं? भौजी एक रति अहाँके नहीं सोच आयल? एकटा बात कहू? हाँ। अहाँ तो भैया से सच्चा प्यार कऽ के ने बियाह कर लियै लव मैरिज, तऽ अहाँ बताउ कि प्यार करना गुनाह छै? अरे सोचो हमर दिल पे अखन की बीत रहल छै, अगर ओकरा कुछ हो जेतै तऽ हमर दिल पे की बीततै? तऽ आब अहाँ कथी कर सकबै? तऽ कथी करबै भौजी अहाँ हम? गेलियै कैला तऽ एको रति हमरा बतेलियै? चुप, नहि कानू। लेकिन बात अभी रहि गेलै टेंशन जे ओ की करतै नहि करतै हैं। नहि कानू, चुप, चलू घर की पर। करबै भौजी हम? भौजी हमरा तऽ सोच सोच के माथा में टेंशन तकले से लागल छै कि ओकर की हेतै नहीं होतै, कतऽ छै, की हाल में छै उ। अहाँ नहि जेतै वही में ठीक रहतै, ओहि में भला रहतै। अहाँ गेली कैला हैं? अच्छा चलू घर पर, हम खाना उना खिया दै छी अहाँके, चलू। बाबू के कहै छियै हो तू मशीन लगेला तब वो बात माने एको रतिया। एक ना हमरा हाथ के बुट्टी बुट्टी भऽ जेतै तब एकरा अथी हेतै, बुढ़वा के देखेतै। आ कहै छियै मशीन लए लेतै ना, हमरा पीतमर बुढ़वा बेचारा के हाथ कटि गेलै तऽ बेचारा मशीन लेलकै, तब ओनाहिते हमर हाथ कटतै तब हमर बाबू लेतै मशीन। आइ आबे दे तब हम बुढ़वा के बतबै छियै, आइ कान पकड़े चाँद देखा देबै हम। आबे दे, आइ आबे दे छियै हम अपना बाबू के, तब हम ई के काम करते। आपके बात के नाम अपना बाप के बात मानै छियै जे उएह रहतै चाहे हम रहबै घर में। हाँ, सब कहै छै सब मशीन लगा लेलकै, लगेला मशीन, ए रुपैआ खर्चा होत, रुपैआ हाथ एक ना कटि देतै तऽ ओहिमे खर्चा नहि हेतै हो। हाँ, सबके बाप के देखै छियै सब किछु रंग के दे, हमरा खेतिए मे कि घासे कटा के जान मारा देतै। अच्छा भैंसे चरबै चरबै अबे ओहि दिना देखलियै मनोजवा के बेचारा स्कॉर्पियो पर घुमैत रहै स्कॉर्पियो। हमर बाप के इएह शौक लगेतै कि स्कॉर्पियो घुमब, कहियो नहि घुमाबै लागलै। आबि गेलै मनुष्य के मुँह आबि गेलै। अरे रे ससुरा रे, कुर्ती पाइ ने किए काल्हि रे भोकरल छै गाय ओने। हाँ, भने भोकरता, हमरा नहि चका दे यार, जा मन तोरा माथा किए गरम भऽ गेलै रे? हाँ। अरे ससुरा, खेत खलिहान से हम आयल छी आ गरम तू भेल छे। हाँ, सब की तऽ हमिये काम करबै बोलो, कोपर हमरा करै बिना छै तऽ कोनो तू? काम नहि हेतै हो। अखन तक तू कुट्टी नहि कटलही, माल की खतै रे? हाँ, बाप के आलुआ कुट्टी काटबायो, एक ना एक ना हमरा गरासा से हाथ कटि देतै तऽ तू लगेबह? हाँ, रे ससुरा, अपने तऽ चलि जेबह टींगा पसरि के, हम रहबै आबा बनि के। रे तू पागल छे, बता छे ससुरा कही के, तू कपुतरा से कही के हैं? जे न से तू रे दुनिया के जे बाल बच्चा है ई न है एगो तू ही छे। दुनिया के बाल बच्चा है ते हो, आ तोरा एहन बाबू जाके नहि है बुलो, हरदम बेटा के काम करवाबैत रहै छौ। अरे रे हम हूँ ना बाप के बेटा रहिए रे, हैं? जे बाप के इज्जत के लिए आई ससुरा जे है बुझली सरकार, ससुरा खैनी खाइ छे, बीड़ी पिए छे, सिगरेट शेखर से भी तू खाइ छे, बीमल तू खाइ छे। आयो एक रत्ती न बीड़ी पी लेली, एक दिना न एक दिना गुटखा खा लेली, उएह बात के तू घोचि रहल छह। कहियो रे ससुरा रे, दवाई तनिए होइ छै कि बहुत होइ छै? जेना लागे हम रोज खाइ छियै जेना तू कहि रहल छह। एक दिन खाइ ले कि 100 दिन तक तू खाइते होबे हमरा के ना कहैया हैं हमरा ढेलवा कहलक हकल है उ हगनु है से कह हाँ, तू ककरो बात पे उड़ जाइ छौ तो झखरुआ थोड़ी कहे होता। यार जे बाबा तो अब उ तो हटा कछुआ चा हमरा से खैनी लेकर खलको हां जब पुतहु आबै छै ने घर तऽ बुलो तऽ साउस के कनि आँखि कना करके चले पड़ै छै बुलो तब होतो तब होते ये ससुरा कहै छै कना क के चलते तब होते हाँ आब ओहन टेमे आ गेल बुलो टेम हो गेलै तब यानी पुतोह आ बेटा जे से मुड़ी पर नाचते तऽ नाचे देतै बात खत्म हैं? कर बाबू तू तो ने एगो बात के घोसैत रह बुलो किया ना घोसबै किया ना घोसबै देखा देख, केना उड़े लगे लावा फूटे लावा लावा फूटे चाहे ढेला फूटे देख हो सब हमरा समय बोले भोग देबो घोसरा कहीं के अब एको रात आँखि में पाना बेटा केना मारे बेटा छै तऽ बेटा जकती रह आ बाबू बात खत्म बोलो तेते प्याज छिलबो ओते तोरा खोइ के निकालता बोलो गुद्दा नहीं कहियो मिलता केला बाबू नहीं चाह चला बोलो बात खत्म करा तू पागल छै देखो बाप के कहै केना कर रहल है, छलक रहल है। केला बाबू नहीं चाह कने हाथ पैर धुई कह- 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 धुबे कने कल चला दियो चला दिया बाबू नहीं चाह ससुरा कहीं के चलावा नो बाबू जल्दी धो ने ससुरा कहीं के जल्दी चलावा बाप रे बाप अरे रगड़ रगड़ के ससुर धोई हाथ तू पता है बाबू तोरा कैसे ना कल चला देले तो मन करे छै भरि दिन हाथ पैर धुए तेरो हमरा बाबू से तेरा कल चलबैत रहे हमार बाबू बोलो हरदम बाप कल चलते आ बेटा ढेर रगड़ रगड़ कर नहाता या धोता ए ए आ कनिया कते गेलौ रे कनिया के बात खत्म करा ना कनिया ते घरे बोलो घरे जे है घर ने छो ओतऽ गेलै दूध ले खीर ने पाबनि ने हो पाबन है रे जब कलौ के टाइम होइ छै तऽ नाश्ता भेजा दै छौ आ जब चाय के समय होइ छै तऽ पानी भेजा सिखबै न छै रे नहि तऽ देख ओकरा हम भगा देबो एतऽ से हाँ, अथी खेलौना है बोलो तऽ भगा दियो हाँ? रे धो ससुरा तैं के करिया तोरा कनपट्टी बियाह नहि कराबै लए तऽ तू करा सरा किना कोनो मारा कनपट्टी में बियाह करा देलो तोरे चलती नो ई तऽ हम कहलियौ जे धरफड़ में जल्दी से कर न तऽ ओहन लड़की निकल जतौ हाँ। घाट से तऽ तऽ बुझो ये ससुरा तू 1.5 फुट के ना रही रे जल्दी चलावा जेल पहले अथी कर चला बाबू ते तोरा हाथ में लाजवाब छा बोलो चला भात गेले हाथ पैर धोए गेले चला खाना खा लियो चल चला चल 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 चला जल्दी चला चल चला ये बहू ये बहू देखो देखो एको रति टेंशन है कि साल एको खाली चौकी तोड़ आ चौकी तोड़े में तो पूरा गांव के नाक काटे है आ, आ देखो देखो ये बहू देखो बाप रे बाप लागे पूरा चौकी हिला दे तोरे तोरे हिला दे बोली ई देख एको रति फिकरा है कि सा खेते कि नहीं खेते ये बहू की भेलै हँ भैया बहु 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 दाय कहले भौजी के तो गेलो गाय सुतल छलै नहि मालूम देखी देखी देख हरदम सुतले है तो आगे और काम धंधा है कि नहीं तोरा बुते हाँ आ कामो हारी हेतै कि ओनाहिते सुतले रहबै कथी भेलै जे कहलियो कनिया के तो गेलो भौजी तोहर नहि मालूम देखी देखी गए गे केतो गेले झोताई के बेटिया पूरा दुनिया घी लेने है पूरा दुनिया के हाँ बहु भैया हमरा भौजी के नहीं कहा कुछ तो रोटी पका के टोटी दबा दे सब तोरे मन भरे ने सब तोरे मन भरे हम निकाल दिए हाँ? उ तो एहन मौगी है खराब है पूरा दुनिया खिला देने है पूरा दुनिया कहीं जगह नहीं जाओ घर छोड़ के तैयो रवाना हो जाते रवाना हो भौजी जाते के मन नहीं करे छै बाहर घूमे के हमरा से बात नहीं करो जाइ छी अंदर हाँ घुमा दे पूरा बम्बई दिल्ली बुली मोन बल बहा दे तू हमरा से बात करना मतलब भैंस के आगे बिन बजाना ओ कहै नहीं छै की दुनू वाला पर देखी देखी हाँ बहुत तो बहु अब बहिनो बात माने छे एको रति हमरा ना कुछो कहब ठीक ना हम भौजिया के ना कुछो कहब कथी छै हमर भौजिया अहाँ के नौकर खाना पिया बना के हाँ ओकरा माथा पर लगा घुमाइए छिट्टा में लगा ओ भैया। ओकर मन बना के रखिए माय गे हट तू भैया से। देखी देखी हो रे भैया कहै छै रे भैया रे कुट्टी किया नहीं काटला तू बाप रे बाप जेना लगे हम एकरा छोट छियै जेना बोल रहल है बहुत तऽ बहुत आ बहिनो के दिमाग नहि करत चल रे बहू के खोजेगा ना हम मंदिर किया डिस्टर्ब काटला तू जाइ छी हम देखी केना ठेलकै आ एको रति बुझलै कि भाई छियै कि के छियै आ? की कहू बहुत तऽ बहुत अब छौरी के दिमाग एको रति है ताबे मुझे के बच्चा है ना अब बियाह शादी भेलै तैयो ने अकीन भेलै ओकरा आ? केना ससुराल बसेतै से भगवाने जानता जाइ छी अपना बहू के खोजै लए छोड़ मरे दे ओकरा बहू गे गे बहू। गे बाऊ गे गे हमर बाऊ छै गे देखो ओ एक और एक ओ और कछुआ भैया ओ की बोलो रे ओ हमरा घर में तोहर घर वाली नहीं ह देखी सारतै ने तोरा घर की ले जेतै रे तोरे घर पर जेतौ आ हमर बाऊ तोर चलो नीक हो एको रति आ अरे केतो ने केतो भर दिन फिरा रहा है एको रति टेंशन नहीं सह खाइते कि नहीं खाइते बाप खौ की के बेटी के आवे दै छै एको रति टेंशन नहीं सह खाइते कि नहीं खाइते देख के भोसका के बेटी आ देखेबो ना कल के आया बदर खसो हमरा एते कैसे धक्का मारल के कैसे चोट लगे एकरा आंख में न रतौनी भ गेल आय आइए आ मौगी छियै के छौरी जे जेना लागे एकरा आँखि में माला छाड़ल छै जेना मरि रहल है ए बेसी बजबै नै त मुंह पकड़ के चीर देब हां आइए हमरा मुंह पकड़ के कि मैं कि मैं ई त हमरे से है के बाप रे बाप ई तऽ हमरे बा हो आइए हाँ। तू कते काल गेली दूध ले से अभी तक ले अभी एली गे तैया की कहै छी हाँ की के दैया के दैया कह रहल छी हे बेसी एना एना नहि कर सकै छी के हां गे मौगी तू कते काल गेली दूध लागे एते लेट लगेली आ की कहै एक बोरे के लिए से अभी एला मत पूछू गेली दूध लाबऽ लागी एते हरान सब सबसँ पहिने घर पहुंचा देने घर पहुंचा दे के तू ओतऽ की करैत रही बैठल रही कि दूध दुहैत रही हमरा घूमऽ के नहि शौख हाँ घूम ले पूरा टोला माला पूरा दही ला चल बेसी बकवास नहि कर हमरा घर जाके खीर बनबऽ के हम एक रति टेंशन है कि सह खेतै कि नहि खेतै हाँ चलू चल बकवास नहि चल बड़ा रवाना हो जा छै रवाना नहि होबै हाँ नहि होतो गे माय गे माय, कते सोचै छी कि हंसी खुशी मन रखू, लेकिन आज जे हमर साथ भेलै हन ओकर बाद तो मने नहि करै छै कि हम हंसू। खो ना तोरा कथी लागे जे रेस्टोरेंट के खाना हम बुझक तऽ एनाहिते हमर माथा खराब यऽ। आ ई देखियौ तऽ राज साहब के बेटा के जे खेबे नहि करै कुछो खो तो मार दे तू हमरा, मार दे, माथा खराब करके धो देलकै यार। जाइ छी हमहूँ ओने तोरा ला आरो घास हमरा काटे पड़तौ, की करू नौकर बना के तू हमरा धो देले हन, दूध देबे नहि करै छा, मार दे। गिमे गिमे ई हमरा कथी भऽ रहल छै? जा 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 माथा में किया चक्कर दे रहल हम? गिमे गिमे गिमे। मार देबै एकरा हम, मार देबै, लो जेबै अपना साथ हम। जे दशाई हम करले हन उहो से बदतर दशा हम एकर करबै। तड़पे तड़पा के हम एकरा मार देबै।